टिकटॉक आईडी बना लै छियै, लेकिन कुछ दिन के बाद में टिकटॉक आईडी के पासवर्ड बिसरि जाइ छियै। अहाँ अपना टिकटॉक आईडी के पासवर्ड केना के पता लगेबै? बस 1 मिनट हमरा साथ बनल रहू, आसानी से सीख जबै कोन तरीका से टिकटॉक आईडी के पासवर्ड के पता लगेबै। वीडियो शुरू करे से पहले जे साथी सब हमरा फॉलो नहीं करने छी, फॉलो कर लो ताकि और भी इम्पोर्टेंट वीडियो सब देखा के मिलते। टिकटॉक प्रोफाइल पर आके ऊपरी 3 लाइन पर क्लिक करबै, सेटिंग एंड प्राइवेसी पर क्लिक करबै, अकाउंट पर क्लिक करबै, अकाउंट इन्फॉर्मेशन पर क्लिक करबै। साथ ही सब यदि अपना टिकटॉक आईडी में मोबाइल नंबर ऐड नहीं कयने छी तो मोबाइल नंबर ऐड कर लेब और ओहिके बाद बैक जेबै। साथ ही सब ये बैक चलि आयल छी और ये देख रहल छी पासवर्ड लिखल छै, पासवर्ड पर क्लिक करबै। पासवर्ड पर क्लिक करते ही जे मोबाइल नंबर टिकटॉक आईडी में रखने छियै ओहि पर OPT code जतै, उ कोड या एंट्री कर दैके छै। साथ ही सब हमरा मोबाइल में कोड नंबर चलि आयल छै और ई कोड हम ओहि एंट्री करबै। पुराना पासवर्ड जे छलै हमरा पता नहि छै कि से, आब ये नया पासवर्ड राखऽके ऑप्शन चलि आयल छै। नया पासवर्ड जे इच्छा होतै से अपना मन से राखि लेब। साथ ही सब आब हम नया पासवर्ड राखि देलियै, नेक्स्ट पर क्लिक करबै, पासवर्ड चेंजेड। साथ ही साथ देखियौ पासवर्ड आब चेंज भऽ गेलै। बहुत आसानी के साथ एना करके पासवर्ड चेंज कर सकै छी। साथ ही साथ वीडियो हेल्प लागल होय तऽ एगो लाइक एगो शेयर अवश्य कर देब। Thank you so much.